गरुड़ राजके। तेसर कथा छनि ई। तेसर कथा छनि गरुड़ राजके। तेसर कथा गरुड़ राजके छनि। एक गाँवमे रहनि तऽ गरुड़ राज जे रहथिन ने, तऽ एक रातिमे हुनका ढाठ लागल रहनि। एक गाँवमे ढाठ नहि लागल रहनि पहिने। ओ गरुड़ राज रहथिन, ओ अबथिन आ सबके घर घर जाकऽ, एक जाकऽ कतबोके अपन माथापर लोल मारि देथिन आ सबके खून पी जाथिन। सब मरि मरि जाथिन। एक दिनमे 10, 20 जतेक मरि मरि जाय सब। आब आदमी सब अपना कहलनि विचारके, देखू, एना तऽ दुइए चारि दिनमे सबके लाश सब सब खतम भऽ जायत गाँव घर। से नहि तऽ सबके जब मारहीके यऽ तऽ सबके ई कऽ दियौ कि पारी बान्हि दियौ सबके घर घर, तऽ एकेटाके ने पारी, एकेटा नहि मरतै। जेहे दिन आदमीके औरदा रहतै से दिन रहतै। कहलहुँ बड़ा बढ़िआँ, एक घरसँ एक आदमी जेतै, 100 दिनमे 100 घरसँ जेतै आ ओना तऽ एके दिनमे मारि देतै। तऽ ढाठ एकटा लगा देलकनि, बान्हि देलकनि। ओहिमे ढाठमे एकटा अपना घरसँ एकटा आदमीके ओहिठाम जाकऽ बान्हि देल। आइ एकरा घरसँ, काल्हि हुनका घरसँ, हुनका घरसँ, सब घरसँ जाकऽ सब दिन बान्हि देल। गरुड़ राज अबथिन, लोल मारि देथिन, खून पी जाथिन आ उड़ि कऽ चलि जाथिन। अहिना बीतल गेलनि, बीतल गेलनि। एकटा ब्राह्मणी रहथिन, हुनका एकेटा बेटा रहनि, बेटा पुतहु। हुनकर पारी ओहि दिन, ओही दिन रहनि, ओहि दिन पारी रहनि हुनका बेटाके पार बान्हऽके आ ओही दिन दुरागमन रहनि। तऽ ओ की करथिन? बाहर जाथिन तऽ गीतनाद गबथिन कि आइ बेटा पुतहुके दुरागमन होयत। अपना सबके तऽ दुरागमनमे तऽ गीतनाद होइए, पुतहुके अरिछन परिछन, बेटाके ईसब होइए। तऽ ओ गीत गाबथि आ घरमे जाथि तऽ कानऽ लागथि। एहिना करैत एगो एना भेलनि कि करैत रहथिन कि तब तक भगवान जे रहथिन, जितवाहन भगवान, से आबि कऽ हुनका द्वारिपर अयलनि। कहै छै कि जे अतिथि बिनके गेलनि कि जे आइ हमरा यहाँ अपना द्वारिपर रहऽ दिअ, हम एहिठाम रहब, राति भऽ गेल। रहलनि, हुनका खान पियन देलकनि, कहलकनि, सुतलनि ओहिठाम। आ ओ देखै छथिन जे बाहर जाइ छै तऽ ओ गीत गबैए, घर जाइ छै तऽ कनै छै। आखिर हिनका बूढ़ीके की भेल छनि? तऽ हुनकासँ पुछलखिन, अहाँ किएक देखै छी हम अहाँके, अहाँ बाहर अबै छी तऽ नीपै छी, पोतै छी, गीतनाद गबै छी, घर जाइ छी तऽ अहाँ कनै छी, की बात अइ? तऽ कहलकै, बौआ, की कहू, ई हमर बेटाके आइ दुरागमन अइ, आइ हमरे पारी अइ, गरुड़ राजके हमरे पारी अइ। तऽ हमरा बेटा आइ दुरागमन कऽ कऽ हमर पुतोहुके कोबरो मरबा नहि होयत, हमर पुतोहु विधवा भऽ जायत, हमर बेटाके पारी अइ, हमर बेटा मरि जायत। तऽ कहलकै, अहाँ नहि कानू, एक काम करू ने, हम तऽ छी एहिठाम आयल ने, हमरे यहाँ दऽ दियौ आ बेटा पुतोहुके यहाँ राखि लिअ बेटाके। तऽ कहलकै, नहि बौआ, एहन तऽ नहि होयत, अहाँ तऽ अतिथि छी, हम अतिथिके केना देब? अतिथि तऽ भगवानके रूपमे होइ छै, हम अहाँके नहि देब। तऽ नहि नहि, बात मानू ने, फेर तऽ अहाँके पारी अयबे ने करत आइ नहि काल्हि, फेर अहाँ दऽ देबै। एखन हम आयल छी तऽ हमरा जा दिअ। हुनको तऽ मोन रहनि जरल आत्मा अन्दरसँ, मानि गेलथिन, ठीक छै, जाउ। तऽ ओहि रातिमे गेलनि, उएह गेलनि, ओहिठाम जा कऽ हुनके बान्हलनि। जब 12 बजे राति बितलै तऽ गरुड़ राज एलथिन तऽ लोल मारऽ गेलथिन तऽ ओ एना कऽ ऊपर ताकि देलथिन। तऽ गरुड़ राज तऽ ओहो भगवाने रहथि, इहो भगवाने रहथिन। तऽ कहै छथिन, अहाँ कहाँ तऽ अहाँ कहाँ तऽ अहाँ जे करऽ आयल छी से आर मारू लोल, किएक नहि मारै छी? लिअ, मारू। नहि, ई तऽ नहि होत, हम तऽ अहाँके लोल नहि मारब, अहाँके हम केना मारब? अहाँ भगवान छी। तऽ नहि, तऽ या तऽ हमरा लोल मारू आ नहि हमरा नहि तऽ अहाँके सत करऽ पड़त। तऽ की सत्य? तऽ देखियौ, आइ दिनसँ अहाँ ई ढाठ खोलि दियौ, ककरो बाल बच्चाके अहाँ नहि मारियौ पिटियौ नहि, लोल मारि कऽ नहि मारियौन, खून पिबियौ आ सबके बाल बच्चा अहाँके माय अहाँके जितिया करत आ 12 बजे रातिमे अहाँके सबके बेटावला मायसँ सबसँ यहाँ अढ़ाइ घोट, जितिया करऽ वालीसँ अढ़ाइ घोट खून यहाँ पी लेबै, उहे अहाँके भोजन भेल। आ आइ दिनसँ यहाँ ई ढाठ खोलि दियौ, तखने तऽ हम मानब आ नहि तऽ हमरा ओ आब भगवान रहथि तऽ मानि गेलथिन। ढाठ खुलि गेलनि। ओहि दिनसँ ओहि गाँवके लोक सुरक्षित भऽ गेलनि, सब अपन आजाद भऽ गेलनि। ब्राह्मण रहथि सेहो, ओहो हुनको बेटा बाँचि गेलनि। भगवान अपना घर गेलनि, सब जितवाहन भगवान अपन गरुड़ राजके सब अपना ई कयलनि कि बहुत भगवान आबि कऽ हमरा सबके बचा देलनि सौँसे गाँवके। बहुत बढ़िआँ भेलनि। आ चूल्होके जे रहनि तऽ लोक ओहि दिनमे कहै छै लोक खर खोँटै छै, जेहन चूल्होके भेल तेहन सबके होइ, जेहन सियारोके भेल तेहन केकरो नहि भेल। कथा कहलाके बादमे 3 बेर लोक खर खोँटि दै छै। केकरो खोटैत होतनि, किनको नहि खोटैत होतनि। एहि दुआरे हमर कथा एहि एहि दुआरे ने सब पबनैतिन के 12 बजे राति के बाद बुझाइ छै। हँ, कनि जादे जित आन पर्वसँ कनि जितिया कनि जादे बुझाइ छनि। इएह अहाँके कथा अइ। सबके सोहाग बनल रहौ, बाल बच्चाके आशीर्वाद मिलल रहौ, भगवान सबके बेटा तो सबके भगवानके जिया जीवस देने रहथुन। सब जितिया भगवानके सबके गोर लागू, प्रणाम करू, सबके सोहाग। ओने बेटोके, एहिमे बेटोके छै। माछ मछली खाइ छै तऽ लोक बहुत लोकके छै, या रछपराके लोक कहै छथिन कि लोक पर्व करैए माछ मछली खाइए। एहन बात नहि छै, घरोवलाके लेल होइ छै आ बेटोके लेल होइ छै। माछ मछली खाइ छै सोहागके लेल आ बेटा बेटाके लेल लोक जितवाहन पर्व करै छै, दुनूके छै। तऽ दुनूके भगवान बेटाके पुतहु साँइ बेटाके दुनूके जिया जीवस देथुन। जितवाहन भगवान खिस्सा समाप्त भेल।